हमरा तऽ ई मिथिलाञ्चल बड़ नीक लागै अछि। हँ यौ भाय, मिथिला आ मिथिला के लोग हमरा बड़ नीक लगैया। देखियौ, एतुक्का भाषा, खान पान, मान सम्मान आ संस्कार देख के हमर तऽ भाव विभोर भऽ जाइ अछि। हमरा मोन करैया ई मिथिला के छोड़ि के कतौ नहि जाय, सदखन ई मिथिले मे रही आ ई मिथिलांचल के सेवा करी। हमरा तऽ गर्व होइया जे हम मिथिला के धरती पर जन्म लेलहुँ। ई मिथिला के माटि के बाते किछु आओर छै। अहाँ ठीके कहलहुँ, मिथिलांचल के छोड़े के मन नहि करै अछि हमरा, मुदा पेटो तऽ की करतै। बाल बच्चा, माय, बाबूजी के पेट तऽ भरबाक लेल शहर तऽ जाइए पड़तै ने। मुदा ओतऽ मन नहि लागैत रहैया, सदखन मिथिलांचल के याद आबैत रहैया। मिथिला के खेत खलिहान, धार पोखरि, कलम गाछी और ओतऽ के लोग, ओतऽ के मान सम्मान और संस्कार संग पान मखान के बाते कुछ और छै। हँ यौ भाय, अहाँ जे कहलहुँ से 102% सही है, मुदा अखुनका जे जनरेशन अछि मिथिला के मान सम्मान पूरा घोरि कऽ पी गेल अछि। अखुनका छौड़ा सब दिल्ली बम्बई जायत आ फेर वापस आयत तऽ तेरे मेरे करऽ लागत, आ हम तऽ बुझैते नहि छियै तेरे मेरे केकरा कहै छै। ओ तऽ बुझलियै, सबसे पहिले कि संस्कार बिसरि जाइ अछि, छोटका बड़का सने केना कऽ बात करबै से बिसरि जाइ अछि, केकरा सने उठबाक चाही केकरा सने बैठबाक चाही से बिसरि जाइ अछि। ओ तऽ छोड़ू, फटलका जीन्स आ केश के कटिंग आ तेना चलत, ओकरा होइ छै जे हमरा से पैघ एहि दुनिया मे कोइ अछि नहि। फटलका जीन्स पेंट तऽ छोड़ू, मेन बात ई अछि जे ओ अपन संस्कार बिसरि जाइ अछि ने, ई बड़ गलत बात अछि। हँ यौ दोस्त, एगो कहावतो ठीके छै, जे नहि बजैया मैथिली मोन करैया ओकर कान पकड़ि के ऐंठ ली। ई बड़ नीक कहावत अछि यौ। हँ यौ, ई तऽ एहन पवित्र धरती अछि जतऽ बड़का बड़का विद्वान सब जन्म लेने अछि। देखियौ ने, अपने सब जतऽ जन्म लेलहुँ, अयाची डीह सेरसो पाही। एते पैघ विद्वान अयाची मिश्र जे एहि धरती पर जन्म लेलथि आ अपन नाम के डंका पूरा विश्व में बजा देलथि। हिनका के नहि चिन्है छनि? हँ यौ, एक बेरी सेरसो पाही के माटि के तिलक लगा लेब तऽ जिंदगी धन्य भऽ जायत। हँ यौ, अखनो ओतऽ एगो संगठन चलायल जा रहल अछि जकर नाम अछि अयाची नगर युवा संगठन। जाहिमे अनेको युवा अपन योगदान देने अछि। ओ सब अपन मिथिलांचल आ मैथिली भाषाके आगे लऽ जेबाक लेल दिन राति मेहनत कऽ रहल छथि, जकरा लेल हम हुनका सब गोटेके दिलसँ धन्यवाद कहै छियनि। देखियौ, बगलेमे उगना धाम भवानीपुर, जतऽ विद्यापति जन्म लेलथि। हुनकर भक्तिसँ महादेव प्रसन्न भऽ के साक्षात धरती पर एलथि। ओ एगो एहन महान कवि कवि छलथि जे अपन रचनासँ पूरा देश विदेशमे अपन मिथिलाञ्चलके नाम ऊँच केलथि। ओहि पर से जनकपुर में सीता मैया के जन्म स्थल अछि, आ ओहि पर से पुरुषोत्तम राम भगवान के सासुर छलनि मिथिला। मिथिला एहन पवित्र भूमि कतहु नहि अछि, तबो सब अपन मैथिली भाषा के बिसरल जा रहल अछि। ई सबटा के करल अछि पता अछि? ई सबटा नवका जेनरेशन के छोड़ा सब करे अछि। दिल्ली जायत ने आ दिल्ली से जे आयत तऽ कहत तेरे को मेरे को, आ देखबै तऽ फटलका जींस आ ओ मुर्गा कट ई सब कटा के आयत। दोस्त मैं तो आ गया हूँ, तू भी आ जा, बहुत मजे आ रहे हैं यार यहाँ, थोड़ा घूमेंगे फिरेंगे और क्या। नहीं बहुत अच्छा लग रहा है। देखियो देखियो देखियो, ओ छोड़ा सब काल्हि दिल्ली से आयल हन आ देखियो स्टाइल मारि के फोने पर लागल रहै छै। देखियो, बजाउ ने हुनका, बजाउ ने कनि, बजाउ ने। ए बौआ रुकू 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 बौआ, एनियो बौआ यौ, एनियो एनियो। आँय यौ, अहाँके घर कतऽ भेल? खड़क भेल बाबा। खड़क? ई तऽ मिथिले मे पड़ै छै ने यौ? हँ बाबा, मिथिले मे पड़ै छै। अहाँके मैथिली नहि अबै अछि? ई की बजै छी तेरे को मेरे को? बाबा की छै ने कि आइ काल्हि इंसान जतऽ ज्यादा समय तक रहै छै ने ततुका अभ्यास बनि जाइ छै, ताहि दुआरे कखनो बजा जाइ छै, की करबै। देखियौ, अहाँ जे दिल्ली जाइ छियै तऽ दिल्लीमे जाकऽ हिन्दी बजै छियै ने, आ गुजरात जाइ छियै तऽ गुजरातमे जाकऽ गुजराती बजै छियै ने, तऽ अहाँ तेनाहिते मिथिलामे आबिके मैथिली बाजू। अहाँ कतहु रहू लेकिन संस्कृति अपन मातृभाषाके नहि बिसरब। मिथिलाञ्चलके तऽ अहीँ सब भविष्य छियै। मिथिलाके नहि बिसरबै कहियो। जतऽ रहू अपन झंडा गाड़ू, मैथिली बजू। ऐं यौ, दूटा नेपाली नेपाली में बात करैया, दूटा तमिलनाडु तमिल में बात करैया, दूटा गुजराती गुजराती में बात करैया, आ अपना सब मिथिला में छी तऽ मैथिली में बात करू ने। दिल्ली बम्बई से छौड़ा अबैया, तेरे को मेरे को बाजऽ लगैया। हँ बाबा, आब इएह बिल्कुल कोशिश करब कि मिथिले बाजू आओर जतऽ रहू ओतौ मिथिले बाजैके कोशिश करब आओर अपन सङ्ग साथी सबके मिथिलाके ओर कोशिश करब आकर्षित करैके। हम आशा करब जे अहाँ सबके ई वीडियो बड़ नीक लागल हैत। अगर जे अहाँ सबके ई वीडियो बड़ नीक लागल हैत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करू, संगमे लाइक करियौ, बेल आइकनके दबा दियौ आओर कमेंट आ शेयरके भरमार कऽ दियौ। हमर वीडियो बनबैके पूरा मकसद इएह अछि जे मिथिला आ मैथिलीके आगे लऽ जेबाक। अहाँ सबके सपोर्टके बिना ई सम्भव नहि छै। अहाँ सब अगर चाहै छी हमरा सबके वीडियो नीक लागल अछि तऽ एकरा शेयर करियौ, भरमार कऽ दियौ शेयरके। जय मिथिला।